बाल बच्चा सब कोनो भी देशक भविष्यक कर्णधार होइ छथि। नेपालमे एहन बहुत भविष्यक कर्णधार सभक वर्तमान अन्धकार, दुःख, कष्ट, पीड़ामे बीत रहल छै। बहुतो बाल बच्चा सब सड़क पर रहऽ बाध्य रहल छथि। एहन असहाय सड़क पर रहऽ बाल बालिका सब विद्यालयके मुँह नहि देख पेनाइ आ सड़के पर भूखले पेट सुतऽ एखनो बाध्य रहल छथि। सड़क पर रहऽवला बाल बालिका तथा असहाय बाल बालिकाके पुनर्स्थापन व्यवस्थापन केना कऽ कऽ हेतै तऽ राज्यके भूमिका की रहतै, समाज की की करऽ जा रहल छै, एहि बेरक जनमंच इएह विषय पर। में अमित ठाकुरक नमस्कार। बाल अधिकार संबंधी महासंधि 1989 बाल बालिका के अधिकार राज्य के रहल कहलक अछि। नेपालक संविधान 2072 के धारा 39 में सेहो बाल बालिका संबंधी अधिकार में असहाय, पीड़ित, द्वंद्व पीड़ित, सड़क पर रहल बाल बालिका, अनाथ, तहिना विशेष क्षमता भेल बाल बालिका के लेल नेपाल सरकारे के दायित्व रहल कहलक अछि। तहिना बाल बालिका सम्बन्धी ऐन 2075 मे सेहो बाल बालिका के शिक्षा दीक्षा पोषण लगायत के जिम्मेवारी सरकार के रहल अछि। विभिन्न अधिकार देल गेल अछि, लेकिन वास्तव में राज्य द्वारा की की कयल जा रहल छै बाल बालिका के क्षेत्रक लेल, एहि बेरक जनमंच में हमसब यह विषय पर बहस करऽ जा रहल छी। बहस के लेल हमरा सबके साथ में छथि प्रदेश नंबर 2 सामाजिक विकास मंत्रालय के योजना शाखा के प्रमुख ठुला बाबू दाहाल जी, तहिने प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा के महिला बाल बालिका तथा सामाजिक न्याय समिति के सदस्य रानी शर्मा तिवारी जी, तहिना बाल अधिकार कर्मी राधा कोइराला जी। बहस के शुरुआत हम दाहाल जी से करऽ चाहब। दाहाल जी, के कसो भइरहेछ अहिले सामाजिक विकास मन्त्रालयको तहत कार्यक्रमहरू कसो ल्याइरहेको छ? सामाजिक विकास मन्त्रालय चाहिँ प्रदेशमा प्रदेश सरकारको विभिन्न यस सोसल डेभलपमेन्ट सम्बन्धी काम गर्ने मन्त्रालय हो र यसका शिक्षा, स्वास्थ्य लगायत चाहिँ बालबालिका, महिला, ज्येष्ठ नागरिक जस्ता कार्यक्षेत्रहरू, कार्यविषयहरू यसका छन् र यहाँलाई थाहै छ यो भर्खरै स्थापना भएको मन्त्रालय हो। नेपालको संविधान जारी भएपछि को भएको पहिलो चुनाव आम चुनाव मार्फत चाहिँ सङ्घीय पद्धतिबाट प्रादेशिक सरकारको गठन भएको हो र त्यसै अन्तर्गतको एउटा मन्त्रालयको रूपमा स्थापित भएको छ। यसले वास्तवमा यो चाहिँ खास सडक बालबालिकाको सन्दर्भमा गत साल यो यसको सङ्घीय संसदमा पेस भएको बजेट कार्यक्रम र त्यसबाट चाहिँ सामाजिक विकास मन्त्रालयले चाहिँ बनाएको बजेटमा बजेट अनुसार यसले काम गर्छ र सङ्घीय यो प्रादेशिक संसदले प्रदेश सभाको सांसदले पास गरेकै चाहिँ यसको अख्तियारी, यसको बजेट, यसको नीति कार्यक्रम पास भएर चाहिँ भएको र यसको सामाजिक विकास मन्त्रालयले खास गरी सडक बालबालिका सम्बन्धी व्यवस्थापन काम गर्ने, यिनीहरूको चाहिँ श्रमको चाहिँ ग्यारेन्टी गर्ने र यिनीहरू रोजगारमूलक कार्यक्रममा सहभागिता गराउने कामहरू गर्छ। स्थापना भएको अवधि भएको छ, के कार्यहरू भएको छन् त बालबालिकाको क्षेत्रमा? अहिले चाहिँ खास काम भन्नाले एक्सन ओरिएन्टेड अब हामीले बालबालिका सम्बन्धी एउटा विधेयक चाहिँ ड्राफ्ट गरेर चाहिँ हामीले चाहिँ प्रदेश सभामा पेस गरेका छौँ, माननीयजी हुनुहुन्छ। त्यसमा चाहिँ धेरैजसो सडक बालबालिका, गरिब बालबालिका, सेवाबाट चाहिँ अछुत रहेका, सेवामा पहुँच नभएका बालबालिकाको सेवा सुविधाको बारेमा धेरै कुराहरू बोलिएको छ। हामीले मुख्य गरेको अहिले बालबालिकाको लागि चाहिँ त्यो विधेयक हामीले प्रदेशसभामा पेस गरेका छौँ मन्त्रालयको तर्फबाट। अरू काम चाहिँ जस्तै सडक बालबालिकाको मापन गर्ने कुरा, उनीहरूको लगत सङ्कलन गर्ने कुरा, उनीहरूलाई कस्ता किसिमको चाहिन्छ भन्ने कुरा चाहिँ विभिन्न सरकारवालाहरूसँग सहकार्य गर्ने, छलफल गर्ने काम पनि गरिरहेका छौँ। रानीजी, जे समिति सब एखन प्रदेश सभामे तऽ भर्खरे गठन भऽ रहल छै, लेकिन जतबे दिन भेलै एहि कम समयमे बालबालिकाके विषयमे की की काज भेलै, चाहे बातचीत कतऽ तक पहुँचल छै? 1.25 साल बुझू जे प्रदेश सभाके चुनाव भेला भऽ गेल छै और समिति तत्काल 1 महीना पहिले हमरा सबके गठन ही भेलैए। ओहि समितिके अन्तर्गत बाल बालिकाके साथ साथ एहिमे महिला, बाल बालिका, सामाजिक न्याय समिति बहुत सारा विषय एहिमे आ जाइ छै। स्वास्थ्य भी एहिमे छै, शिक्षा भी एहिमे छै, युवा भी एहिमे छै, बाल बालिका भी एहिमे छै। जाहि अनुसार अभी अपनेके योजना प्रमुख कहलन हँ जे बाल बालिका सम्बन्धी विधेयक हमसब एगो ड्राफ्ट कऽ के प्रदेश सभामे भेजले छी, जे अभी तक टेबुल भेल छै, छलफलमे नहि आयल छै। छलफलमे जब तक नहि एतै ओ समितिमे नहि आबि सकै छै। टेबुल भेलाके बाद ओ समितिमे अबै छै, समितिमे छलफल होइ छै, तब फेर ओहि तरहसँ सुझाव सहित फेर हमसब सभामे भेजै छियै, जे अभी तक हमरा सबके पास नहि आयल छै। टेबुल भेल हमरा सबके जानकारी छै जे टेबुल भऽ गेल छै। हमरा सबके समितिमे अभी तक आयल विधेयकमे कहबै तऽ एगो मदरसा बोर्डके विधेयक आयल छै, एगो दलित विधेयक आयल छै, जे छलफल चल रहल छै। लेकिन बाल बालिका सम्बन्धी विधेयक अभी तक हमरा सबके समितिमे नहि आयल छै। लेकिन फिर भी ओकरा बावजूद हमरा सब लग जे समस्या अयलै, दू चारि गोटा समस्या बीचमे अयलै, ओहि समस्या सबके लेल हमसब मंत्रीजीके बुलाके एहि समितिमे छलफल करि रहल छी आओर एहिपर हमसब लागल छी जे महिलाके लेल, बच्चाके लेल शिक्षामे, स्वास्थ्यके जे अवस्था है प्रदेश नंबर 2 के, प्रदेश नंबर 2 कर्णाली से भी पीछा छै, ई केकरो से छिपल नहि छै। मतलब विधेयक जाबे तक समिति में नहीं हेतै, ओहि विषय में एखन चर्चा। हँ, जब तक अहाँ नियमे नहि बनबै तब तक कार्यान्वयन केना करबै? राधाजी, भर्खर त सङ्घीयता आएको छ, तर योभन्दा पहिले पनि सरकारले विभिन्न कार्यक्रमहरू ल्याएकै हो। राज्यद्वारा जुन कार्यक्रमहरू ल्याइएको छ, चाहे जुन जुन कुराहरू भनिने गरेको छ, धरातलमा कामहरू कति भएको छन् र कतिको सन्तुष्टि तपाईँलाई छ? धन्यवाद अपन टिभीलाई। त्यो त्यता जानुभन्दा पहिले मलाई चाहिँ कहाँ एकचोटि फर्केर जानु मन लाग्यो भने नि, जस्तो हामीले सडक बालबालिका र अनाथको कुरा गरिरहेको छौँ, त्यहाँसम्म आउनलाई कसरी आइपुग्या हुन्छ त्यो भन्ने कुरा अलिकति मलाई भन्नु मन लाग्यो। त्यसपछि हामी अब विधेयकमा के छ, कार्यान्वयन के भइरहेछ भन्ने कुरामा जाउँला। मैले दुईवटा पाटो हेरेको छु, एउटा स्कुल जाने र नजाने बालबालिकाहरूको बारेमा। जस्तो स्कुल जाने बालबालिका छ भने उसले गृह कार्य पनि गर्छ, घरको काम पनि गर्छ, अनि बुवा आमासित बस्छ, होइन? उसले सिकि पनि रहेछ, व्यवहारिक कुरा सिक्दै पनि जान्छ, आफ्नो पढाइ पनि लगिरहेको हुन्छ। अर्को के छ भने जो स्कुल जाँदैन त्यो बच्चाहरू के छ भने उसले भनेको अराएको काम मात्रै गर्दै गएको हुन्छ, उसले नाइ भन्न पाउँदैन। स्कुल जानेले नाइ भन्न पाउँछ, म होमवर्क गर्छु, मेरो गृह कार्य छ आमा या बुवा, त्यसपछि म चाहिँ तपाईँलाई म सघाइदिन्छु भन्न पाउँछ। तर स्कुल नजाने बच्चाहरूले त्यो भन्न पाउँदैन। र यस्तो हुँदै हुँदै जाँदाखेरि के हुन्छ भने विद्यालय नजाने बालबालिकाको त्यो नकारात्मक विकास भइरहेको हुन्छ। जस्तो कि श्रममा लगाउने होला, तँ पढ्दैनस् भन्यो, काममा लगाइदियो, अनि हुलदङ्गामा लगाइदियो, कसैले प्रयोग गरिदिन्छ उसलाई, ए बाबु लैन भन्यो, उसलाई उचाल्यो पछार्यो, होइन? अनि कसैले चाहिँ ल तेरो बच्चालाई म चाहिँ लगेर काम लगाइदिन्छु पनि, पढ्छ पनि भनेर मोलमलाइ गरेर बाहिर लिएर गइदिया हुन्छ। कोही बच्चाहरूको बालविवाह नै भइदिया हुन्छ, छोरा होस् या छोरी होस्, त नपढ्ने हुनाले तेरो बिहा गरिदिन्छु, बिहा गरिदिया हुन्छ। यसरी जुन बच्चाहरूको हाम्रो चाहिँ नि उसले नियमित पुरा समय विद्यालयमा पढ्न पाउँदैन, त्यो मध्येमै हाम्रो के हुन्छ त अन्तिममा आएर सडकमा आइपुगेको हुन्छ अथवा अनाथ भन्छौँ हामीले। होटेलमा हेरौँ, व्यवसायमा हेरौँ, कारखानामा हेरौँ, हरेक ठाउँमा स्कुल गइरहने बच्चाहरू कोही पनि हुँदैन, हरेक काममा। र यतिसम्म मैले भेटेको छु कि बालबालिकाहरूलाई परिवारबाट ऋण लिएको छ भने ऋण ऋण सधाउनको लागि ब्याजको लागि पनि बच्चा राखेको छ। राज्यले कतिको काम गरेको छ? अघि उहाँले भनिसक्नु हो, राज्य कति उहाँहरूको कानुनै बनाएको छैन, निकायहरू त्यस्तो प्रष्ट आइसकेका छैन, र हामीले त्यही होटेलमा गएर खाना खाइरहेको हुन्छौँ, त्यही कपडा हामी किनेर लगाइरहेको हुन्छौँ, त्यही साग खाइरहेको हुन्छौँ जुन बाल श्रम छ। हामीले त्यसलाई निषेध गर्न सकेका छैनौँ। र हामी बच्चालाई के भन्छौँ, अभिभावकलाई के भन्छ नि, गरिब हुनाले उसले लगाएको। हामीले बालश्रममा लगाएर बच्चालाई गरिब बनायो कि। सहभागी सबसँ बुझऽ चाहब, एखन बाल बालिका सब छथि हमरा सबके साथमे, जे राज्यके काज कोन हिसाबसँ भऽ रहल छै, हुनकर सबके की प्रतिक्रिया रहतै, एकदम संक्षिप्तमे दूजना सहभागी। हम विद्यापति ठाकुर, हम अहाँके बाल अभियन्ताके रूपमे एखन काम कऽ रहल छी आ वार्ड नंबर 9 के बाल क्लबके अध्यक्ष छी। कनिक दिन पहिलेके बात छै, अहाँके ई प्रदेश नंबर 2 के राजधानी जनकपुरेके हमसब अहाँके गंगा सागरमे एगो बच्चाके रेस्क्यू केने छलियै। ओ रेस्क्यू करऽ कालमे आब हमसब ओ की करी, तऽ हमसब अहाँके प्रहरीके सहयोग लेबऽ लए आब अहाँके 100 नम्बरमे फोन नहि लगै छलै, ताहि लए आब हमसब एस पी सरके मार्फत सम्पर्क कयने छली। ओहि टाइममे आब एस पी सरसँ की प्रतिक्रिया आबि रहल छै कि एहिठाम जुन रेस्क्यू गरेर त हामी बालबालिकालाई ल्याउँछौँ, तर त्यो राख्ने ठाउँ छैन। यो प्रदेश सरकार त अहिले भन्यो, तर सङ्घीय सरकार त पहिलादेखि थियो। अहिलेसम्म त्यो बच्चाहरूलाई कहीँ ठाउँबाट त्यो बालश्रम गर्दा या केही गर्दा त्यो रेस्क्यू गर्ने ठाउँ किन छैन? जब हामीले कुनै कुरा गर्दा बाल अधिकार कर्मी या बाल अभियन्ताले यस्ता गर्दा प्रहरी प्रशासनको यस्तो प्रक्रिया छ भने आम मान्छेको कस्तो हुन्छ? धन्यवाद। हमरा सबके बहसमे धनुषा जिल्लाके डीएसपी रामेश्वर कार्की जी सेहो छथि। एहि विषयके हुनका संगे प्रतिक्रिया लै छी जे आखिरमे प्रहरीके प्रक्रिया की रहल छै, जानकारी त पहिले प्रहरी तक पहुँचै छै। तपाईँको अब राज्यको नियम कानुनको मैले विरोध गर्न खोजेको पनि होइन र अन्य निकायको चाहिँ विरोध गर्न खोजेको पनि होइन। घटना त धेरै छन्, तर म 2-3वटा घटना तपाईँलाई यहाँ उल्लेख गर्न चाहन्छु आफ्नो अनुभवको आधारमा। एकजना पागल महिलाले बच्चा पाउनुभयो कुनै ठाउँमा, कार्यरत ठाउँमा, अदालतको परिसर, बारको परिसरमा। त्यस पछाडि त्यो बच्चा मैले रेस्क्यु गरेँ। रेस्क्यु गरेर मैले हस्पिटल लगेर राख्नु खोज्दा तपाईँको हस्पिटलमा अब प्रहरीमा त त्यो त्यो भर्खर जन्मेको बच्चालाई केयर गर्नलाई चाहिँ त्यो ठाउँ पनि हुँदैन, उपयुक्त ठाउँ भनेको हस्पिटल। त्यो हस्पिटलमा तपाईँको जिम्मा नलिदिएर मैले चाहिँ रातभरि महिला प्रहरी लगाएर दुधको चाहिँ तपाईँको बोतल ल्याएर अनि उसलाई बच्चालाई दुध खुवाएर राख्नुपर्ने अवस्था, एउटा कुरा। अर्को एकजना मागी खाने महिला हुनुहुन्थ्यो, सडकमा गाडीले हिर्काइदियो। हिर्काएपछि उहाँको मृत्यु भयो। उहाँसँग भएको 2 महिनाको बच्चा सडकमा चाहिँ खेलिरहेको अवस्थामा मैले गएर रेस्क्यु गरेँ। रेस्क्यु गरेर ल्याएर चाहिँ तपाईँको राख्ने कहाँ? प्रहरीसँग त्यो बजेट पनि हुँदैन, त्यो इन्फ्रास्ट्रक्चर पनि हुँदैन, त्यो फेसिलिटी पनि हुँदैन, अनि राख्ने कहाँ? मैले बल्ल बल्ल सिडिओ साहबलाई चाहिँ तपाईँको भनेर तपाईँको अहिले पनि एसओएस भैरवामा चाहिँ त्यो बच्चालाई मैले चाहिँ सिडिओ साहबसँग समन्वय गरेर त्यो अहिले म बेला बेलामा म भैरवा जाँदा त्यो बच्चालाई म भेट्न जान्छु। त्यहाँ राखेर अहिले उसले राम्रो पढाइ गरिरहेछ, राम्रो छ। त्यस्तै अब तपाईँको एकजना बलात्कार पीडित महिला हुनुहुन्थ्यो, उहाँलाई चाहिँ मैले म दोलखाको इन्चार्ज हुँदाखेरि बलात्कार गर्ने मान्छेलाई जेलमा हामीले कानुन बमोजिम कारवाही गऱ्यौँ, ऊ जेलमा बस्यो। उहाँले चाहिँ एबोर्सन गर्न मान्नु भएन। एबोर्सन गर्न नमाने पछाडि अनि त्यहाँ उहाँलाई चाहिँ एउटा सेफ गृह हाउसमा राख्यौँ। पछि उहाँ प्रेग्नेन्ट मान्छे डेलिभरी हुनुभयो। उहाँको बच्चा एकचोटि पोहोर यो दसैँभन्दा अगाडिको दसैँमा उहाँ बजार जाँदै हुनुहुन्थ्यो। बजार जाँदै गर्ने क्रममा एउटा मन्दिरको अगाडि उहाँ आफू अचानक लड्नुभयो, हटका पेसेन्ट हुनुहुरहेछ, लड्नुभयो र उहाँ बित्नुभयो। उहाँको बच्चालाई रेस्क्यु गरियो। रेस्क्यु गरिसके पछाडि तपाईँको अब उसलाई चाहिँ राख्ने कहाँ? न प्रहरीसँग त्यो किसिमको इन्फ्रास्ट्रक्चर हुन्छ, न फेसिलिटी हुन्छ, न बजेट हुन्छ, न त्यो किसिमको सेवा प्रवाह गर्ने चाहिँ तपाईँको हामीसँग स्रोत साधन हुन्छ, न चाहिँ त्यो किसिमको चाहिँ हुँदैन। बालगृह भनौँ त्यसलाई, त्यसको अभावको जानकारी प्रहरी प्रशासनलाई पहिला पनि भएको होला, यसको बारेमा कुराकानी भएको छ? यो कुराहरू धेरै ठाउँ राखेका छौँ, हेर्नुहोस् राखेका छौँ। अब कतिपय ठाउँमा उमेर पुगेका अलि एडल्ट भएका मान्छेहरूलाई चाहिँ राख्नलाई अहिले चाहिँ तपाईँको यो जिल्ला प्रहरी कार्यालयमा पनि हामीले यो 75 सालमा मात्रै हाम्रो महिला बालबालिका गरेर हामीले 15जना चाहिँ हामीले टेम्पोररी सेल्टरमा चाहिँ हामीले राखेका छौँ। म योभन्दा अगाडि दोलखा जिल्लामा हुँदाखेरि त्यहाँ चाहिँ एउटा एडिबीको प्रोजेक्ट अहिले यो तपाईँको भूकम्प पीडित जिल्लाहरूमा चाहिँ एडिबीको प्रोजेक्ट चलेको छ। त्यो प्रोजेक्टमा चाहिँ तपाईँको चाहिँ हामीले त्यहाँ टेम्पोररी सेल्टरमा चाहिँ लगेर केही दिनको लागि हामीले चाहिँ राख्ने सेवा उपलब्ध गराउँछौँ, राख्छौँ। र त्यसको बाद लामो समय राख्नुपर्ने न हामीसँग चाहिँ त्यस्तो किसिमका चाहिँ पर्मानेन्ट खालका चाहिँ सेल्टरहरू छ, न त्यो सब त्यो एउटा चाहिँ नर्सिङ टाइपको चाहिँ चिल्ड्रेन सानो बच्चालाई राख्नको लागि हामीसँग त्यो किसिमको फेसिलिटी पनि छैन। हामी त्यो राख्न सक्ने अवस्था पनि हुँदैन। भोलि तलमाथि हुन्छ, कसैको ज्यानको चाहिँ सवाल हुन्छ। बच्चालाई हामीले त्यो केयर गर्न सक्ने हामीसँग स्रोत साधन पनि हुँदैन, त्यो म्यान पावर पनि हुँदैन, त्यो सुविधा पनि हुँदैन। त्यसले गर्दा त्यसलाई चाहिँ एउटा राज्यले अलिकति राम्रोसँग सोचेर त्यो किसिमको फेसिलिटी उपलब्ध गराउने हो भने जति बेला पनि नेपाल प्रहरीले तपाईँको फ्रन्टलाइन एजेन्सी हो नेपालको, तपाईँको जुनसुकै ठाउँ पनि गएर हामी चाहिँ त्यो सेवा दिन्छौँ, तर त्यो किसिमको सेवा उपलब्ध हुने ठाउँ हुनुपर्छ। ठुला बाबुजी, यहाँ एउटा कुरा आयो कि प्रहरीसँग पनि त्यो बच्चालाई पाएपछि राख्ने कहाँ भन्ने समस्याहरू छ। यी समस्या अब प्रदेश सरकारले पनि हेर्नुपर्ने हुन्छ। यसका लागि केही प्लान गरिएको छ, चाहे यो समस्या यसो हुन्छ भनेर त्यो जानकारी पनि पाउनु भएको छ कि नै तपाईँ? यस्तो खालको जानकारी त लगभग यस्तो हुन्छ भन्ने कुरो अब यो त सोसाइटी डेभलपमेन्ट सँगसँगै यो यस्ता समस्याहरू आउने गर्छन्। यो विगतदेखि नै अहिले मात्रै भएन एउटा कुरो। अरू कुरो के हो भनेदेखि यस्ता कुराहरू सरकारले लिड गर्छ, तर सबै कुरा अब सरकारले मात्रै पनि गर्दैन। कहिलेकाहीँ यस्ता कुराहरूसँग सामाजिक सङ्घ संस्था पनि सहकार्यमा हुन्छन् र त्यही नामले खोलिएका कतिपय सङ्घ संस्था हुनुहुन्छ। सरकारको तर्फबाट चाहिँ यो पहिला सङ्घीय सरकारको प्रणालीमा महिला तथा बालबालिका कार्यालय भन्ने थियो जिल्लामा र उसले अस्थायी यस्ता सुरक्षण केन्द्रहरू विकास गर्ने, त्यसलाई चाहिँ समुदायमा आधारित भएर काम गर्थ्यो। अब अहिले पनि ती संस्थाहरू चाहिँ जीवितै छन् मलाई लाग्छ र सङ्घ संस्थासँग सहकार्य गरेर सरकारले गर्छ। कामको हिसाबले भन्दाखेरि सहकार्य गर्ने काम भइरहेको छ। प्रदेश सरकारले आफ्नो कुनै त्यस्तो प्लान बनाएको छैन अहिलेलाई, बनिहालेको र खोलिहालेको अवस्था छैन। यो जुन कुरा आयो कि सेफ हाउसको चाहे बच्चालाई कहाँ राख्ने भन्ने कुरा, सङ्घ संस्थाहरूले के गर्छन् त यस्तो विषयमा? जसरी सरकारको समन्वयको कुरा आयो, सरकारले पनि त्यहीँ गएर आफ्नो हेल्प माग्ने गरे हुन्छ भनेको वास्तवमा कुनै व्यक्तिको भन्दा पनि सबै निकायको हो होइन। जस्तो अब हामीले भनौँ न अघि पनि कुरा आइसकेको छ, कुनै सङ्घ संस्थाले पहिचान गर्यो, त्यसलाई उद्धार गर्यो र कुनै ठाउँमा राख्ने ठाउँ त चाहियो भनेपछि कुनै पनि सङ्घ संस्था यदि छ भनेदेखि त्यो त सीमित स्रोत र साधनले सीमित उद्देश्यको लागि पुरा गर्नु गरिरहेको हुन्छ। तर राज्यले सम्पूर्ण रूपमा कुनै व्यक्तिभन्दा पनि राज्यको जिम्मेवारीमा यो आउँछ कि आउँदैन त? किन राज्यले जिम्मा लिनु पऱ्यो नि त। मैले भने नि अघि पनि, जस्तो पुरा समय विद्यालय पढाउनलाई माहौल बनाएपछि सडकमा आउँदैन नि बच्चा। पहिले त सडकमा नआउने कसरी बनाउने, दुईवटा कुरो हेर्नु पऱ्यो कि एउटा सडकमा किन आइरहेछ, को आइरहेछ र सडकमा नआउन के गर्नुपर्छ भन्ने कुरा त हामीले पहिले निक्रोल गर्नु पऱ्यो नि। जस्तो तपाईँको घरमा राखेको बच्चालाई निकालिदिन्छ, ऊ सडकमा आउँछ। कसैले बलात्कार गर्छ, निकालिदिन्छ, सडकमा आउँछ। कसैले आफ्नो मान्छेले यौन सम्बन्ध राखिदिन्छ, पेट बोक्छ, बच्चा हुन्छ, सडकमा ल्याउँछ। त्यसको जिम्मेवार त सामाजिक रूपले जस्तो हामीले एकअर्कालाई अम्लो ठहराउनु भन्दा पनि सम्पूर्ण रूपमा यसको दायित्व कसले लिने त भन्दाखेरि सरकारले हो नि त। सरकारले जिम्मा लिएर यसलाई त गर्नु पर्यो नि। रानीजी, अहाँ सब सरकारमे सेहो छी, प्रदेश सरकारमे, जेना राधाजी कहलखिन बच्चा सबके सड़क पर नहि पहुँचऽ दी, चाहे ओहन जे बाल बालिका सब भेटै छै सड़कमे ओकर लेल सेफ हाउस केना बनतै, चाहे बाल गृह केना बनतै, एहिके लेल की करतै अहाँ सब? सबसे पहिले जे हमसब सदनमे आइसँ पहिले ही वृद्ध आश्रम, बाल आश्रम और सेफ हाउस होइके चाही। जेना दलित छात्रावास हमरा सबके मांग है, जाहिमे हमरा बुझाइए दलित छात्रावास वृद्धाश्रम बनबैके काम भी आगू बढ़ि गेल छै। हर जिलामे कमसँ कम पहिला चरणमे एक खुंटा बनायल जाय, ओहिपर काम सब आगे बढ़ि चुकल है जे भऽ रहल छै। ओकरा बाद हमसब वहाँ जाइ छी जे बच्चा अनाथ होइ छै केना, अनाथ होइके कारण कहाँ छै से देखियौ। हमसब ओहि जड़ पर जाइके कोशिशमे छी और ओहूमे हम अपनेके यही तर आगूमे छथि कबीर जी, हुनकासँ पुछियौ जे हुनका अनाथ आश्रममे जतेक भी बच्चा छै ओहिमे बेटा कतेक छै और बेटी कतेक छै। ओकर डाटा अपने देखियौ तऽ अपनेके पता चलत जे आइ भी मधेशमे बेटी ही बेसी अनाथ होइ छै, बेटा अनाथ नहि छै बेसी। हम हुनका अथीमे जाके रिकॉर्ड देखली तऽ हुनका हमहूँ आश्चर्यचकित भेली जे 14 गो 15 गो बच्चामे हुनका यहाँ 2 गो बेटा रहै, सारा बेटी रहै। तऽ एहिसँ हमसब की लक्षित देखै छी जे बेटी होइ छै ओकरे लोक फेक अबै छै, बेटाके फेके जायवला कम है, बेटाके लोक राखि लै छै। तऽ ओहिके जड़ि पहुँचैके लेल अपनेके जानकारी होत जे प्रदेश सरकार घोषणा कयले छै बेटी बचाओ अभियान, ओहिके बचाबैके लेल जे बेटी बचि जेतै तऽ हमरा बुझाइए अनाथ आश्रम जायवला कम होतै बेटी। जड़ि एगो ओहू तर छै जेकर शुरुआत हमसब कऽ चुकल छी। संतालोक जी छथि हमरा सबके सहभागी छथि हमरा सबके साथमे, हुनका सब बुझऽ चाहब जे जे अनाथालय ओ संचालन करै छथि ओहिमे अनाथ बच्चा सब जे अबै छै तऽ कोन हिसाबसँ हुनका तहत पहुँचै छै? आश्चर्य के और सबसे दुनिया में नहीं पसंद होए वाला शब्द है अनाथ। केकरो ई प्रिय नहीं लगैत होते जे अनाथ शब्द के केओ प्रयोग करे, केकरो शायद केओ अनाथ कहि दे तो बड़ा दुख लगते, आ बड़का कोनो गाली से भी बड़का गाली होते अनाथ। लेकिन एहि बीच के पीड़ा से, एहि समस्या के, एहि चेहरा के, एहि दिन के और एहि तरीका के जीवन के साथे हम 10 वर्ष से समय बिता रहल छी। जनकपुर धाम और ई मधेश के गाँव के दूटा ई जिला के बच्चा हमरा आश्रम पर से, महोत्तरी और धनुषा के, एहिमे अभी तकले में 19 गो बच्चा हम विभिन्न नाली, झोखरी, पोखरी, शमशान घाट, 12 बीघा खेत में, खरहौरी में वएह से उठा कऽ लेने छी। बच्चा सब अबै छै केना कतहु फेक दै छै तऽ फेक कऽ लोक भागि जाइ छै, आओर ओ बच्चा रहै छै अपनेके कोनो पूरा महीनाके सब बच्चा नहि रहै, यानी कि 9 महीनामे बच्चाके सहज जन्म होइ छै तो बच्चा रहै छै कोनो 1.5 किलो कोनो 1.25 किलो वजनके प्री मैच्योर बेबी। आ गर्भमे भी ओहि बच्चा सबके दवाइ मारैवला प्रयोग केने रहै छै। आश्रम पर से 5 गो बच्चा अखनी हमसब गुमा भी लेने छी, नहि है। अबै छै तऽ केओ फेकलक तऽ कोइ देखलक। हम रेडियो पर सत्संग करै छी सब दिन सवेरमे, तऽ वही कारणसँ पहिले प्रवचन कार्यक्रम करै छलियै। आओर हम अखनी जे आश्रम संचालन केने छी फेर छोटका घरमे से शुरुआत भेलै, हमर व्यक्तिगते रूपमे एकरा शुरुआत केली। अखनी हमरे जमीनमे वही जमीनके दान कऽ कऽ आश्रम बना कऽ छोटका झोपड़ीसँ शुरुआत केने छी। ओ एकटा बच्चा फेकल गेल रहै नालीमे जनकपुरके 12 बीघाके ज्ञानकूपके बगलमे, तहिएसँ भोरे भोरे एकटा बच्चा उठा कऽ लौली 2066 सालमे। भोरे भोरे गेली तऽ बुझा जाय कोनो बम उम फेकल हेतै, उनटैत पुनटैत हाथ जकाँ रहै, तहिया कनि माओवादीके प्रभाव रहै। एगो बच्चा लौली, ओ बच्चा उठा कऽ लेली, देखऽ गेली डर लागे, लेकिन देखली तऽ बच्चा रहै, ओ बेटी रहै। बड़ी मुश्किलसँ आश्रम पर लाबि कऽ बचेली ओकरा। तकर बादमे 12 बीघामे फेकलकै, केकरो मालूम भऽ गेलै काने काने, तऽ हमरा फोन केलकै 11 बजे रातिमे से बाबा एकटा बच्चा अहाँ बचौलियै, कहीं आरो बचेबै कि हम सस्ता दर्दो नहि केने रहियै। अहाँ जे काज कऽ रहल छी एहिमे राज्यके सहयोग कतेक भेटैए अहाँके? जइए बच्चा उठा कऽ लबै छी ने तऽ हम बोलबै छी प्रहरीके, ई बच्चा फल्लाँ जगह छै जे ई बच्चा एना कऽ उठा कऽ ले लिअ। तऽ न कोइ आयल, तऽ ओकरा बच्चाके उठा कऽ हमरे अस्पताल लगेली, हम अपने खर्च बर्चसँ दबाइ उबाइ करेली। आब पछाड़िए क्रममे हमर व्यक्तिगत व्यवहार आओर हमर संस्थाके देख कऽ अस्पतालके पूर्ति होइ छै। लौलाके बादमे ओहिया कोइ नहि पूछऽ जाइ छै हमरा अस्पतालमे जे बौआ केहन है। प्रशासन आइ तक ले नहि पूछलकै जाकऽ बौआके अवस्था की है, केना रातिमे एकरा ओगरि कऽ के बैठतै, ओहिया हमरे ओगरऽ पड़ै छै। ई जे समस्या सब जे छै, जेना बच्चा अहाँ सब उठा कऽ अनै छियै खेत खरिहानसँ फेकल अवस्थासँ, केना कऽ कऽ समाधान कयल जा सकै छै, एहि विषयमे किछु राय? हँ, ई समस्याके लेल बड़ी जरूरी है सरकारके जोर तोड़के साथ एकरा समाधान करब। एकदम फेका रहल है बच्चा। हमरा आइ बुझाइए हटगरी हमरा डर होइत रहै जे कहीं फोन नहि चलि आबै जे कतहु बच्चा फेकलकै बाबा एगो आरोके लिअ पड़तै। हम एहि लागी ई बात राखऽ चाहै छी सब गोराके बीचमे जे अखनो कतहु फेकायल होतै या तऽ ओ मरतै या तऽ जे उठौतै तकरा, जेना सर कहलखिन डी एस पी साहब जे कतऽ राखब की करब, ओहू डरे नहि लोक छुएत होतै। आ बेटी होतै तऽ आरो ओकर प्राण छूटऽ लगै छै, जीव उड़ै छै जे ककरासँ बियाह करब आ कोन जातिसँ करब। आब हम जिज्ञासा तरफ आबऽ चाहै छी। दोसर लाइनमे महिला सहभागीके हम जिज्ञासा राखऽ चाहब। किनकासँ जिज्ञासा छै, अपन परिचय एकदम संक्षिप्त। हमर नाम शीला झा। आ जेना रानियो जी कहलखिन हेँ जे मानि लिअ बनि रहल छै तऽ कहिया बनतै, के बनेतै नियम कानून? टेबुले तक सीमित रहि जेतै कि टेबुलसँ आगुओ जेतै? मानि लिअ संविधानो बनला तऽ 1.5 बरस 1.25 बरस भऽ गेलै, लेकिन एखन तक कोनो विधेयक नहि पास भेलैए। की की विधेयक बनि रहल छै? जे 11 बरसके 12 बरसके बच्चा सब जे रोडपर फोहर बिछ रहल छै, प्लास्टिक बिछै छै, प्लास्टिकवला ओ बोतल बिछै छै, तऽ ओकरा के देखै छै? सरकारो तऽ देख रहल छै ने जे ई बच्चा सब एना कऽ रहल छै, तऽ एकरा के करतै, के ओकर अथी करतै? एगो बात तऽ की छै जे प्रदेश सभामे सिर्फ एक ही विषयके विधेयक नहि बनि रहल छै, बहुत सारा विधेयक छै जे बनैके क्रम छै, जाहिमे अपनेके 18 तक विधेयक बनि चुकल भी अपने सबके जानकारी होत। और अभी भी हमरा बुझाइए लगभग 8-10 टा विधेयक छै जे टेबुल भऽ के रहल छै, ओ छलफलमे छै। विधेयक बनबैके बेरीमे बहुत सारा ओहिपर अध्ययन नहि करबै और सोझे विधेयक बनाके अगर ले अयबै तऽ ओहिमे फेरो ओ त्रुटि सबके की करबै। ओना विधेयकमे त्रुटि सब संशोधन होइत रहै छै, लेकिन जब तक अहाँ अध्ययन अनुसंधान कऽ के नहि लबै विधेयक और सोझे हवाके तालमे अगर विधेयक ले अबै तऽ ओ विधेयक फिर हमरा सबके कार्यान्वयन करैमे बिरा हेतै। जे 6 महीनामे साल भरिमे एगो विधेयक हमसब निकालि लेबै। जे एगो बात की छै, विधेयक मंत्रालयके अथीसँ अबै छै, ओ ड्राफ्ट होइ छै, ओहि तरहसँ प्रदेशमे अबै छै, प्रदेशमे टेबुल होइ छै, ओकरा बाद अपनेके हाउसमे अबै छै, हाउस फिर समितिमे भेजै छै और समितिसँ फेर छलफल भऽ के ओकरा बाद फिर बैक अबै छै प्रदेश सभाके हॉलमे और ओहि तरहसँ फेर जाइ छै प्रदेश प्रमुखके। ई चरणबद्ध एकर प्रक्रिया है कि एहिमे समय लगै छै, नहि लगै छै से बात नहि है। लेकिन अभी कहली ने जे कुछे दिन पहिले हमरा बुझाइए 10-15 दिन पहिले भी नहि बेसी भेलैए जे बाल बालिका विधेयक दरते भेल छै टेबुलमे, हाउसमे अभी तक आयलो नहि छै। जब तक हाउसमे नहि 5 बरिसमे तऽ बहुते विधेयक बनहीके छै, बहुत बनतै, बहुत सारा कानून है जे बनाबैके छै, आब कामे इहे छै। हाँ, तो टेबुल भऽ के जब तक समिति में नहीं एतै तब तक हमसब कब भेज देबी केना कभी, जब तक हमरा सबके समिति में आबे पड़तै ना। 6 महीना में साल भर में बना देबै। 6 महीना साल भर नहीं लगै छै, एगो विधेयक में 6 महीना साल भर नहीं लगै छै। अगर समिति में चलि अबै छै तऽ 1 महीना 1.25 महीना में सब पास भऽ जाइ छै। ठीक, बहुत दिन नहीं रखै ई हम लै छी, महीना से 1.5 महीना में हम सब समिति में फ्रीज करके नहीं रखै छी कोई भी विधेयक के, ओहि पर छलफल। दाहाल जी तरफ आउ जाइ छी। दाहाल जी, उहाँको प्रश्नको आशय रोजगारसँग पनि जोडेर आएको थियो बालबालिकाको सम्बन्धमा। रोजगारीको सेक्टरमा के भइरहेछ सामाजिक विकास मन्त्रालयको तहत? हाम्रो यो कुनै पनि कुरालाई व्यवस्थित गर्न कानुन चाहिन्छ भन्ने महसुस गरेर नै यो मलाई लाग्छ कार्तिक महिनामै हामीले टेबल गरेका हौँ प्रदेश सभामा। त्यहाँको प्रोसेस हामी चाँडै त्यो पास भएर आओस् भन्ने मन्त्रालयको छ, किनभने त्यसलाई व्यवस्थित गर्न त्यो चाहिन्छ नै। अर्को कुरो यहाँले भने जस्तै वास्तवमा कानुन ऐन कानुन त आफ्नो ठाउँमा छ, तर एक्सन चाहिँ चाहिहाल्यो भन्ने कुरा चाहिँ एकदम जायज क्वेसन हो। त्यो सन्दर्भमा प्रदेश सरकारले अहिले सामाजिक विकास मन्त्रालयको तर्फबाट हामीले सिधै कुनै त्यस्ता कार्यक्रम चाहिँ संरक्षण संस्था नचलाए पनि हामीले विविध 8 जिल्लाका विविध ठाउँमा यो महिला सम्बन्धी बालबालिका सम्बन्धी संरक्षण गर्ने संस्थाहरूलाई अनुदान दिन्छौँ, संस्थाहरूलाई सपोर्ट गर्छौँ, मोनिटरी सपोर्ट, आर्थिक सहयोग गर्छौँ, त्यो गरिरहेकै छौँ। र कतिपय ठाउँमा चाहिँ त्यो अब सहयोग कहिले धेरै हुनसक्छ, कहिले अपुग हुनसक्छ, पुग हुनसक्छ, त्यो हिसाबले चाहिँ हामीले म्यानेज गरेका छौँ। र संस्थाहरूले पनि विभिन्न हाम्रो थ्रोभन्दा बाहिरबाट पनि यस्ता कार्यक्रमहरू चाहिँ उहाँहरूले ल्याउने गर्नुहुन्छ, त्यो यद्यपि सरकारकै उसबाट आउँछ। त्यो दोस्रो कुरा भयो भनेदेखि यहाँले एउटा चासो चाहिँ जस्तै के छ भनेदेखि अब सडक बालबालिका अथवा सडकमा रहने बालबालिका गरिबी आउनै नदिने अवस्थामा चाहिँ हामीले प्रदेश सरकारको तर्फबाट पनि यो सरकार गठन भइसकेपछि पछि लक्षित कार्यक्रमहरू ल्याएका छौँ। जस्तै छोरी पढाउने र बचाउने, बेटी पढाऊ बेटी बचाऊ भन्ने कार्यक्रम चाहिँ यस्तो जोडिन्छ सर। त्यो पनि कसरी जोडिन्छ भनेदेखि अब छोराछोरीलाई चाहिँ पढाउनु पऱ्यो। त्यो कस्तो भने हाम्रो धेरै जसो सोसल कार्यक्रमहरू चाहिँ एकदम सेपरेट कार्यक्रम हुँदैन, त्यो इन्टिग्रेटेड कार्यक्रमहरू हुन्छ। र पढाउन र पढाउनु कुरा चाहिँ सुरक्षासँग रोजगारसँग चाहिँ कसरी जोडिन्छ भनेदेखि पढाउनु पर्छ, पढाउनुलाई अर्निङ गर्नु पऱ्यो, अर्निङ गर्नलाई रोजगार खोज्नु पऱ्यो, एउटा त्यो त्यसरी चाहिँ त्यो हिसाबले गर्न सकिन्छ। अर्को कुरो चाहिँ के हो भनेदेखि जस्तै हामीले रोजगारको लागि छात्र यो स्किल ट्रेनिङहरू चाहिँ सृजना यो गरेका छौँ। जस्तै हाम्रो प्रदेशमा अहिले चाहिँ 6000 युवाहरूले चाहिँ तालिम लिँदैछ विभिन्न किसिमको, विभिन्न उनले डिमान्ड अनुसार। अब यसमा चाहिँ प्लम्बरिङदेखि खास गरी सेमी स्किल म्यान पावरहरू उत्पादन गर्ने। अर्को कुरो के छ भनेदेखि महिलाहरूलाई पनि चाहिँ ट्रेनिङका कुराहरू छ, आय आर्जनका ट्रेनिङका थुप्रै कार्यक्रमहरू हामीले दिएका छौँ। र वैदेशिक रोजगारमा जाने कुरालाई अहिले हामीले चाहिँ सिधै बन्द गर्न सक्दैनौँ होला, तर त्यसलाई व्यवस्थित गर्नुपर्छ, स्किल म्यान पावर पठाउनुपर्छ र उसले चाहिँ आम्दानी राम्रो होस् भन्ने कुरामा गर्नुपर्छ। सँगसँगै त्योसँग जोडिएको विकृतिलाई चाहिँ समुदायको अरू कुराहरूले पनि शिक्षाले चाहिँ त्यसलाई उ गर्न सक्छ होइन, स्वास्थ्यको कुराहरूले चाहिँ जोड्न सकिन्छ। सहभागीमे आब चाहै छी प्रथम लाइनमे तऽ महिला सहभागी सर। हमर नाम भेल साक्षी मिश्रा। अपने के सर कहलखिन हँ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान, मैमो कहलखिन हँ पढ़ाओ बचाओ अभियान तऽ कहै छियै, लेकिन एतेमे कएटा बच्चीके बचेलियै यऽ। अहाँके अगहन 24 के तऽ महिला दिवस छलै, अगहन 22 के सिरहामे 3 सालके बच्चाके रेप भेलैए। प्रदेश सरकार कथी कऽ रहल छै? आब बात अहाँके पढ़ाओके आयल अइ तऽ अहाँ देखियौ 52टा इसकुल अहाँके जनकपुर नगरपालिकामे छै, ओकर शिक्षाके मतलब कते लेवल छै कोइ चेक करऽ गेलैए? अहाँके स्थानीय सरकारमे भी हम कहलियनि, अहाँके उपमेयर मैमके कहलियनि, लेकिन कोइ चेक करऽ नहि जाइ छै। मतलब इसकुल सबमे जाउ तऽ सर सब गप मारैत रहै छै आ बच्चा सब बाहरमे खेल रहल अइ, तऽ कतऽसँ अहाँ पढ़बै, केहन बचेबै? बात मात्र विधेयक पास हो जाए अभियान चला रहल छियै आ करैके लेल किछो नहि होइ छै। प्रश्न सीधा छै रानी जी हुनकर, प्रदेश सरकार कए गो बेटी बचेलकै या कए गो बेटी पढ़ाबऽ के लेल विद्यालय के स्तर के लेल की की केलकै, एकदम संक्षिप्त। अपने के जानकारी दै छी जे हम अपने जिलाके बात करब। हमरे जिलामे हमर क्षेत्र से बाहर के कहीं से हमरा न्यूज एगो मिलल रहे, कोनो पोस्टमे हम केकरो न्यूज देखले रही अपलोड कैले, ओहि आदमीके हम कॉल कैली, ओहि मीडिया कर्मी ओ रहथिन, हम कहलियै कहाँके घटना छै? हमरा जानकारी भेल जे ओही साइडके घटना रहै। हम खुद ओहि तर पहुँचली और ओहि तर 3 बहिनी रहथिन, ओसब दलित परिवार से रहथिन। ओहि तीनू बच्चाके स्कूल से निकाल देल गेल रहै, कैला जे ओकर माय बाबूके नागरिकता नहि रहै और ओहि बच्चाके एडमिशन नहि कयल रहै। एडमिशन नहि करेलकै। प्रदेश सरकार क्या गो बचेलकै? उहे अपने के प्रदेश सरकार से, प्रदेश सरकार से, प्रदेश सरकार के बात करै छी, धैर्य रखियौ, सुनियौ। तथ्यांक छै ओहिके? तथ्यांक हाँ, अपने के अपने के बता रहल छी। हम एगो शुरुआत मैसेज बतैली जे एना कऽ के भी प्रदेश सरकार सहयोग कलैया और ओहि तरह हमरा जानकारी भेल, हम ओहि तरह पहुँचली। ओहि तीनू बच्चाके स्कूल से निकाल देल गेल रहै। एगो लगभग 11 बरिस के बच्चा रहे, एगो 9 बरिस के बच्चा रहे, एगो ओहू छोट रहे। तीनू बच्चा के स्कूल से निकालल कैला गेल रहे तो ओहि तरह के मास्टर निकाल देले रहथिन। कैला जे उ बच्चा टाइम पर नहीं अबै छै, साफ नहीं अबै छै, तो बहुत सारा बहुत सारा बहुत लंबा एगो एग्जांपल, एगो एग्जांपल अपने के सुने के पड़त। सुनो, एग्जांपल सुने के पड़तै। सुनो सुनो, ओकरा बाद सुनो, एक मिनट सुनू। अहाँ जब प्रश्न करबै तऽ अहाँके जवाब सुने के पड़त। अगर नहीं सुनबै तऽ प्रश्न के जवाब दे रहल छी, उहे बता रहल छी जे एना कऽ के भी प्रदेश सरकार बचबै छै जे ओहि बच्चा के स्कूल एडमिशन करबेलकै, ओकर ड्रेस किनलकै, किताब किनलकै और ओहि मास्टर के कहल गेलै जे तू स्कूल से कैला निकाल दे। और अपने के बता दै छी एहन बहुत सारा स्कूल में काम भेलैया जे स्कूल से जे निकालल गेल बच्चा सब रहलैया, स्कूल में जकर पहुँच नहीं रहलैया, ओहि बच्चा सबके तथ्यांक अभी तक नहीं अलै हमरो सबके पास। काहेकि मुख्यमंत्री कार्यालय के योजना छै, उ तथ्यांक अब अतै हमरा सब। प्रदेश नंबर 2 के सबसे बेसी प्रचार कयल गेल कार्यक्रम के तथ्यांक प्रदेश सरकार के पास नहीं छै? सरकार के पास हेतै, हमरा सबके पास अभी हाउस में नहीं एलैया। विनोद जी छथि हमरा सबके साथ में। विनोद महरा एक एहि क्षेत्र में काज करै छथि, अधिकार कर्मी। हुनका संगे पूछऽ चाहब जे जनचेतना चाहे राज्य सरकार के जे विभिन्न योजना सब छै, केंद्र सरकार के योजना सब छै, कतेक पहुँचै छै धरातल तक में? ई आइ के समस्या नहीं है कि बहुत पहले से ही समस्या है। बाल बालिका सब रोड पर है, अनाथ है। बहुत बच्चा सबके केकरो बाबू के डेथ भऽ गेल है ताहि कारण से अहाँके होटल में काम करे है, केकरो मम्मी अशक्त है तो ओकरा कमा के खुआबऽके लेल होटल में काम करे है, एहि टाइपके काम करे है। अब हमसब कानून नहीं है कहि कऽ हमसब पंछाबै छियै वा पंछेबै हमर सबके सरकार, प्रदेश सरकार। अब ई कानूनके कारण से पंछाबैवला नहि मिलतै, उनका क्विक एक्शनमे आबऽ पड़तै। अभी भरखर अपने कहलियै जे हम व्यक्तिगत तौर से मने हुनका रिस्क्यू केलिए, जिम्मेवारी अहाँ बहुत केलिए। तेहने सरकार गठन भऽ गेलाके बादमे कानून लाबऽके काम सरकारके अइ आ ओकरा जे है संरक्षण करऽके काम सेहो सरकारके है। अनाथ बहुते रङ्गके आबि गेलै ने, तऽ अनाथ केकरो एक्सीडेंटके कारण से भऽ जाइ है, केकरो बच्चा मने फेक दै ताहि कारण से भऽ जाइ। ई टाइपके बच्चा सबके सरकारके अन्तोगत जे है ओकर जे है जिम्मेवारी बनै है। ओ कतहु है बच्चा, ओ कोनो हिसाबसँ अयलै, ओ बच्चाके मने जे है टेकअप कऽ कऽ लऽ कऽ सरकार जे बालगिरी होइ है वा ओहन सेफ हाउसके व्यवस्था करऽ पड़तै। आ अखुनताके सरकारके एकटा अवसर सेहो है ई प्रदेश सरकारके जे प्रत्येक जिलामे आ ई खास कऽ कऽ ई प्रदेश 2 के राजधानीमे बालगिरी सेफ हाउस एहन तुरंत जे है व्यवस्था करो। आ ई बातके अपने जे बनि रहला कानून, ओहि कानूनमे ई स्पष्ट व्यवस्था कयल जाउ जैसे अहाँके सजिलो होत काल्हि मने बनबऽके लेल। दोसर सहभागी सबसँ सेहो लेबऽ चाहब जिनका अपन जिज्ञासा राखऽके छै, प्रश्न राखऽके छै। जी, हमर नाम बीना सिंह, हम औरेक नेपाल। सेफ हाउसमे जेना माय संग संगे बच्चा पठबै छी, या प्रहरी कार्यालय से होय या सी डी ओ ऑफिस से होय, कतौ से माय बच्चाके संरक्षणके लेल पठबै छी। तकर बाद खोज नीति के करतै तऽ ओहि बच्चाके? तकर बाद कहाँ कोई अबै छै ओहि बच्चाके घर? की ओरेके नेपाल रखतै सब दिन ओहि माय बच्चाके? जिम्मेवारी के लेतै? जी हम उनका सबसे पूछै छी प्रदेश सरकार से। रानी जी, एकदम संक्षिप्त में जे बच्चा सब यदि सेफ हाउस तक पहुँचै छै, चाहे ओहन अनाथ बाल बालिका सब जे होइ छै, ओहिके जिम्मेवारी केना कऽ के लेतै? सेफे हाउस तक छोड़ि देबै? सेफे हाउस तक नहि छोड़ल जाइ छै। और अभी बहुत पहले भी इधर राधा मैम कहलन ने जे कि जे प्रदेश सरकार या संघ सरकार एहिके पूर्ण रूपसँ व्यवस्था आइ तक नहि कयले छलैए। और हुनको सबके जे संस्था है कहीं ने कहीं सहयोग से ही चलै छै। ओहिमे कभी सरकार सहयोग कयले रहै छै तऽ कभी विदेशी सहयोग करै छै, कोइ ने कोइ डोनरके ही सहयोग से ओ संस्था चलै छै। कोइ भी संस्था तऽ कहीं ने कहीं ओकरा संरक्षण करैके है तभिए नहि सहयोग करै छै। संघीयता नहि रहलैए, स्थानीय सरकार विहीन रहलैए और 1 साल अभी अभी अहाँके अयबे कलै सरकार और ओहिमे अहाँके काम करैके लेल भी एगो रास्ता वातावरण चाही, जे वातावरण अभी तक बनते है। कहीं कर्मचारी नहीं है, कहीं सचिव नहीं है, कभी कुछ होइ छै, ई बाधा अड़चन सब होइ छै। कभी सरुआ के नाम पर कोई काम करे के चाहै छै प्रदेश सरकार और बीच में फेर ओकर सचिव सरुआ भऽ जाइ छै, ओ काम उहे के उहे रहि जाइ छै। तऽ ई बाधा अड़चन से लड़ि रहल है वो सरकार की और काम करे के लक्ष्य ओकरा पास है। राधा जी के हम जोड़ चाहै छी। राधा जी, यो सेफ हाउसको कुरा भइरहेछ, यसमा संक्षिप्त तपाईँको प्रतिक्रिया। सेफ हाउसमा कसरी पुग्ने वातावरण आउँछ र त्यहाँबाट चाहिँ के हुन्छ? मैले फेरि पनि के भने सेफ हाउसमा आउने भनेको अन्तिम अवस्था हो र मलाई लाग्छ के भने सेफ हाउसमा नआउने र घरै फर्काउने उपाय के हुनसक्छ? किनभने बच्चा त बाहिरको होइन, हाम्रै कुनै पनि जिल्लाको कुनै पनि गाउँको हुनसक्छ भने हामीले एउटा त्यस्तो संयन्त्र बनाउनु पर्यो कि जसले गर्दाखेरि त्यो बच्चालाई हामीले ब्याक टु होम गर्न सकियोस् अथवा उसको आफन्त कहाँ बरु त्यहाँ हामीले उसलाई रोजगारी दिने हो कि के गर्ने एउटा कुरो हुनसक्छ अघि। अर्को कुरो के छ भने नि हामीले सडकको र यो उसको मात्र नहेरौँ, त्यो आउने अवस्थाबाट रोक्नको लागि हाम्रो प्रदेशलाई, हाम्रो चाहिँ नि राजधानीलाई बालश्रम रहित राजधानी भन्न सकिँदैन, त्यसको लागि अभियान चलाउन सकिँदैन। त्यहाँ जति पनि होटल हामीले बालश्रम रहित हाम्रो प्रदेश बनाउँ न, हाम्रो राज्य बनाउँ न, कमसेकम जनकपुर धामलाई बालश्रम रहित बनाउनको लागि अभियान गर्न के फरक पर्यो? सबैजना मिलेर हामीले होटलबाट, कारखानाबाट, सबैतिरबाट बालश्रम हटाउँ। सडकमा भएको कस्तो कस्तो बालश्रम छ र उनलाई बरु हामीले उसको पुनर्स्थापना गरौँ, घर घर फर्काउँ र उनीहरूलाई प्रदेश प्रदेश सरकारको संयन्त्रबाट वडा अध्यक्ष समेतलाई गरेर त्यो चाहिँ उसलाई सुविधा दिनलाई हामीले गरौँ। होइन, हामी खालि गफको लागि गफ गरेर भोलि कानुन बनेन रे, बच्चा त हुर्किन्छ नि त। अघि बहिनीले भने जस्तै त्यो बच्चा मैले पनि 3 वर्षदेखि म निसाएको छु, केही गर्न सकेको छैन र जसलाई भने पनि उहाँले अम्लो ठडाउनुहुन्छ, त गर्न त। संघीयता अयला के बाद कोनो भी व्यक्ति के, जनता के सबसे नजदीक के सरकार स्थानीय सरकार, ओहि में वार्ड स्तर के। हमरा सबके सहभागी में जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 7 के वार्ड अध्यक्ष जानकी राम जी छथि। हुनका संगे बुझे चाहै छी जे वार्ड स्तर में आखिर की की होइ छै, बाल श्रम न्यूनीकरण करऽ के लेल होइ, चाहे सड़क पर जे बाल बच्चा सब भेटै छै ओहि के लेल की की कार्य योजना सब बनि रहल छै। हमसब जे अहाँके जनचेतना कार्यक्रम सब जे है जे अपनेके मतलब शुरू कयले छियै। आब जेना अपनेके स्कूलमे खाजाके व्यवस्था कऽ देलियै जे ओहू हिसाबसँ जे है से अते बच्चा सब पढ़ऽ, मतलब ई सब छै। लेकिन समस्या कतऽ छै जे बहुत एहन गरीब छै जे ओ बच्चे कमाइ छै तऽ ओकर घर चलै छै के ओहि पर स्थानीय सरकार या प्रदेश सरकारके सोचऽवला अवस्था छै या संघ सरकारके सोचऽवला अवस्था केना बनतै, ओ वातावरण बनाबऽ पड़तै कि जे बच्चे कमाइ छै तऽ बहुत एहन परिवार छै जे ओ चलै छै। तऽ इहो एगो बहुत बड़का समस्या छै कि। एकजना पुरुष सहभागीसँ हम सेहो जिज्ञासा लऽ लेबऽ चाहै छी, एतऽ प्रथम लाइनमे छथि। नमस्कार, म अजितम पाण्डे, सानो पाइलाबको प्रोजेक्ट म्यानेजर। बालबालिकाको क्षेत्रमा अलि लामो समयदेखि काम गर्दै आइरहेका छौँ हामी पनि, होइन। अनि फर्स्ट त यिनीहरूलाई अब कस्तो भन्दा डब्लुसिसी डिबीसँग चाहिँ मिलेर हामीले काठमाडौँबाट पनि एकचोटि सबैको कति 60वटा समथिङ बच्चाहरूलाई चाहिँ हामीले रेस्क्यु गरेको थियौँ कि त्यहाँबाट। अनि त्यहाँ चाहिँ दुर्व्यवहार हुन्थ्यो, त्यो गलत क्रियाकलाप हुन्थ्यो, अनि त्यसलाई चाहिँ छानबिन गरेर चाहिँ हामीले जिम्मा लिएको थियौँ, जसमा 54वटा बच्चालाई चाहिँ हामीले चाहिँ पुनः स्थापित गरेको थियौँ कि उनीहरूको घरमै लगेर चाहिँ हामीले पुर्याइदिएका थियौँ, घर घरसम्म पुर्याइदिएको थियौँ। 6जना चाहिँ हामीले सुनिश्चित भविष्य भनेर प्रोजेक्ट हाम्रो चल्छ, सिआरएच भनेर। हामीले राम्रो शिक्षा दिन सक्दैनौँ, राम्रो वातावरण दिन सक्दैनौँ भनेर चाहिँ हाम्रो एउटा पोलिसी कस्तो भयो भन्दा कि एउटा ठाउँमा चाहिँ 12वटा बच्चा राख्ने तर राम्रो शिक्षा दिने, आजीवन दिने भन्ने चाहिँ हाम्रो त्यो प्रोजेक्ट हो। हाम्रो चाहिँ आजीवन प्रोजेक्ट हुन्छ, त्यसमा त्यो बच्चाले जे खान्छ जे लाउँछ हामी जस्तै गरी मजाले बस्न पाउँछ र पढ्नको लागि पनि एजुकेसनमा पनि उनीहरूलाई राम्रो बोर्डिङ जुन छ त्यसमै हामीले एजुकेसन पनि दिन्छौँ। त्यसमा यो अब यो त एनजिओहरूले चलाइरहेको छ नि त, होइन। अब एनजिओ भन्दा नि सरकारले यो नीतिमा चाहिँ यदि काम गर्ने हो भने चाहिँ, होइन, या त सक्दैन, सरकारले सक्दैन भने एनजिओहरूलाई दिइदिनु पर्यो। त्यो बालगृहहरू जति पनि यो अहिले आलु गोदाम भएर बसेको छ त्यो एनजिओको जिम्मा लगाइदिनु पऱ्यो कि त तिनीहरूले बरु राम्रोसँग गर्छ नि त, व्यवस्थित तरिकाले गर्छ नि त, त्यो बच्चाहरूको भविष्य त बन्छ नि त। यसमा चाहिँ ध्यान दिनु पर्ला जस्तो लाग्यो कि मलाई चाहिँ। Thank you. सुरुवात मैले ठुला बाबुजीबाट गरेँ। ठुला बाबुजी, उहाँको प्रश्नको आशय आयो बालगृहहरू भयो, चाहे घरमै गएर पुनर्स्थापना वा एनजिओले जुन कामहरू गरिरहेका छन्, कि त उनीहरूलाई नै पुरा जिम्मा दिनु पर्यो कि त सरकारले राम्ररी दायित्व लिनु पर्यो? बाल संरक्षण संस्था बालगृहहरू सञ्चालन भइरहेछ अहिले पनि, केही ठाउँहरूमा राम्रै चलेका छन् पनि। अहिले सरकारले त्यसमा अनुदान पनि दिन्छ, सपोर्ट पनि गर्छ, त्यस्तै अरू संस्थाहरूलाई पनि सपोर्ट गर्छ संस्थाले। एउटा कुरो चाहिँ के हो भने शिक्षा, अब बालबालिकाको संरक्षणको कुरा चाहिँ एक्लै कसैको कुनै पक्षको मात्रै एउटा जिम्मेवारी हो भनेर हामी पन्छिन मिल्दैन। र शिक्षा पनि के छ भनेदेखि माध्यमिक तहसम्मको शिक्षाको जिम्मेवारी चाहिँ स्थानीय सरकारलाई छ र तर पनि के छ भने केन्द्रीय सबै सरकारको यो चाहिँ इन्टिग्रेटेड चाहिँ सबैको साझा दायित्व पनि हो। त्यसकारण हामी स्कुलसम्म पुगेर कार्यक्रमहरू गरिरहेका छौँ। अहिले स्कुल बनाउने, चाइल्ड फ्रेन्डली स्कुल बनाउने, विद्यालय विद्यार्थी भर्ना अभियान चलाउने, पुनर्स्थापना क्षेत्रमा पनि हामीले चाहिँ अब यस्तो छ, अब यो कुनै संस्थाले ल्याउँदाखेरि यसरी रेस्क्यु गरेर ल्याउँदाखेरि अब त्यसलाई हामीले अरू समन्वय सहकार्य र अरू समन्वयात्मक कार्य गरेका छौँ। सिधै अब प्रदेश सरकार गएर भन्दाखेरि पनि हामीले लोकल स्थानीय बडीसँग, स्थानीय सरकारसँग र नन एनजिओ आइएनजिओहरूसँग चाहिँ जसले गर्नुहुन्छ त्यसलाई टेकअप गर्नुहुन्छ उहाँसँग समन्वय हुन्छ। एउटा कुरो त्यो छ। अर्को कुरो चाहिँ हाम्रो के छ भनेदेखि अब हामी त्यस्ता खालको कार्यक्रमहरू चाहिने हो भनेदेखि प्रदेश सरकारले अब हामी बजेट बनाउँदैछौँ, आगामी वर्षको प्लान बनाउँदैछौँ, योजना एउटा नियम त हामीले बनायौँ, तर अब हरेक वर्ष बन्ने योजना चाहिँ वास्तवमा हाम्रो विनोदजीले पनि एउटा उठाउनु भएको थियो सेफ हाउसको कुरा, लगभग धेरै ठाउँबाट कुरा उठ्यो। सेफ हाउसमै राख्न कति उपयुक्त अनुपयुक्त हो त्यो एउटा प्रश्न होला, तर तत्काललाई चाहिन्छ। त्यस कारण त्यो कुरालाई चाहिँ प्रदेश सरकारले हेर्छ, आगामी बजेटमा त्यसलाई सम्बोधन गर्ने र त्यसलाई सम्भाव्यता अध्ययन गर्ने कुरामा चाहिँ हामीले प्रयास गर्छौँ र त्यो सम्भावना पनि छ, त्यो बन्नुपर्छ भन्ने चाहिँ सरकारको तर्फबाट हाम्रो प्लान र पोलिसी रहन्छ बन्छ। सहभागीमे हमरा सबके साथमे बाल अधिकार क्षेत्रमे लम्बा समय काज केने जमुना भुजेल जी सेहो छथि। जमुना जी से बुझऽ चाहै छी की की होइ छै काज सब, कमी कमजोरी कतऽ रहल छै आ सुधार केना कऽ के हेतै? यो बाल अधिकार र अहिले हामीले अनाथ असहाय बालबालिकाको कुरा गरिरहँदा अहिले हामी बिचमा बालबालिका भाइ बहिनीहरू आफ्नो आवाज उठाउन सक्ने अवस्थामा आउनुभयो भने हामीले त्यसको प्रतिफल बुझ्नुपर्छ। उहाँ यसरी बोल्ने अवस्था कसरी आयो त भन्दा हिजो भएका काम हामीले गरेका अवस्था हो भने अब आउँदा दिनमा सेफ हाउसको कुरा गर्दा कबीर बाल आश्रमकै कुरा नगरौँ, उहाँले कति दिनुहुन्छ, कति गर्न सक्नुहुन्छ र कुरा आइसकेको छ जिल्ला स्तरमा बाल बालिकाका। अब से हामीले बाल आश्रम अनाथ आश्रम भनेर नराखेर माया लाग्दो आमाको माया या मामा घर यस्तो नाम राखेर राख्न सक्छौँ, केही दिनको लागि पुनर्स्थापना गराउन सकिन्छ। र अर्को चरणमा अहिले भएका बाल आश्रम जसलाई हामी कबीर बाल आश्रम भनिरहेछौँ भने एउटा दलितको बालबालिकालाई त हामी प्रोत्साहन भत्ता भनेर यो 5 वर्ष मुनिकालाई दिइरहेछौँ भने यो चाहिँ मेरो अलिकति जिज्ञासा पनि हो कि हामीले कबीर बाल आश्रमका बालबालिकालाई प्रोत्साहन स्वरूप या पोषण भत्ता या शिक्षा भत्ता त्यस्तो दिएका छन् कि छैनौँ। र विधेयक नबन्ने अवस्थामा आपतकालीन अवस्थामा हामी केही न त केही गर्न सक्छौँ नि, त्यसको लागि पनि हेर्नुपर्छ भनेर मेरो यो एउटा सानो सुझाव यहाँलाई। जिज्ञासा लेबऽ चाहब हम सहभागी से, उम्हर पुरुष सहभागी से टोपी लगौने। नमस्ते, हम धीरज शाह। हमर क्वेश्चन अहाँ तीनू क्वेश्चन छै जे कि अखनके बालबालिका जेनाकि युवा आजको युवा भोलिको कर्णधार कहै छै, तेनाहिते आइके बालबालिका काल्हिके कर्णधार सेहो होइ छै। आइके बालबालिका सब जे ड्रग एविएशनमे से जा रहल छै, भखरके 7-8 वर्षके बच्चा सब से ड्रग एविएश करै छै, चुरोट पी छै, गाँजा सब पी छै, तेहन सब देखल जा रहल छै। और आइ काल्हिके जे तखन जे होटलवला बात आयल छलै, कोनो कोनो होटलमे जाइ छी हमहूँ सब खाना खाइ लए तऽ बौआ सबसँ पुछि, बौआ तू सब ई काम कैला करै छी? तऽ ओ बौआ सब कहै छै हम काम नहि करबै तऽ हमरा घर के चलतै। तऽ एहि सबके समाधानके लागि अहाँके व्यक्तिगत विचार की छै? प्रदेश सरकारके कानून बनतै तहियाके बात छै, कोनो भी बात होइ छै तऽ प्रदेश सरकारके कानून नहि बनल छै, अहाँके व्यक्तिगत की विचार छै ताहिके लागि हम सुनऽ चाहै छी। धन्यवाद। एकजना आरो सहभागी हम लऽ ली, इम्हर पुरुष सहभागी हम देखै छी। हमर नाम सुरेश पंडित भेल, हम डीएम स्कूलके प्रिंसिपल भेली, आनंद नगर जनकपुर बाढ़मे पड़ै छै। हम प्रश्न नहि पूछबै, हम एकटा प्रस्ताव राखऽ चाहै छी जे प्रदेश सरकार जे बाबाके आश्रममे जे बच्चा छै हुनकर ट्रांसपोर्टेशन चार्ज तीर देतै तऽ सम्पूर्ण बच्चाके हम पढ़बऽके जिम्मा लै छी, फ्रीमे पढ़ा देबै, हमर प्रस्ताव ई छै। मेरो नाम मीना केसी, म के अरे मानव अधिकार रक्षक सञ्जालको उपाध्यक्ष। बालबालिका किन आइरहेछन् त? जस्तै बिहा भएर गए, लभ म्यारेज गरे, उसको बुवाले उसलाई नागरिकता बनाइदिन्छ, उसको मम्मीलाई पनि नागरिकता बनाएको हुँदैन, उसलाई पनि नागरिकता बनाएको हुँदैन। कि त बुवा विदेश जान्छन् कि त ऊ एकल महिला हुन्छन्। ऊ बालबालिका चाहिँ के हुन्छ भने ऊ आमा निस्किन्छन्, घरबाट निकालिदिन्छ, उसको न नागरिकता छ न अंश पाउँछिन्, न केही पाउँछिन्, ऊ बाहिर निक्लेको हुन्छन्। ऊ निक्लिँदा उसले बच्चालाई के खुवाउने त? बच्चालाई खुवाउने के उपाय छैन। त्यो बच्चा चाहिँ ड्रग्स पनि हुन्छ, त्यो बच्चा बाल अधिकार हनन भएर त्यो नोकरी गर्नु थालेको हुन्छ, सानो सानो बालबच्चा नोकरी गर्छ, न त्यसको स्वास्थ्यको के मतलब छ, न उसको शिक्षाको मतलब छ, न उसको जन्म दर्तै छ। यहाँ न आमाको नागरिकता छ, बिहा दर्ता छ, न बच्चाको जन्म दर्ता छ। त्यस्तो बालबालिका चाहिँ हामीले के गर्छौँ त? उहाँ दुईजनालाई मेरो प्रश्न। प्राणजी दूटा प्रश्न एलै, एगो रोजगारीसँ जुड़ि कऽ अबै छै जे प्रदेश सरकारके जहिया हेतै तहिया हेतै, निजी विचार अहाँके, तकर बाद महिला सहभागीके। निजी विचार अपने कहबै तऽ की जे रोजगारी से हमसब बच्चाके जोड़ै छी, जे बच्चा कैला जाइ छी रोजगारी करे, बाल श्रम कैला कर रहल है। जब अपने ओहिके भीतरी एंट्री करै छी तब अपने लगन की समस्या आबै छै जे ओहि बच्चाके घरके स्थिति की छै, ओकरा माय बापके आर्थिक अवस्था की छै, ओ भी हमरा सबके सामने आके खड़ा भऽ जाइ छै। तऽ की जे हमसब खाली बाल श्रम रोकेके अगर खाली जेबै तऽ एकर समस्याके समाधान नहि हेतै। जब तक ओहि बच्चाके कल की हेतै ओ व्यवस्थापन नहि कऽ सकै छी तब तक अगर हमसब रोकू जाइ छी तऽ ओकर गार्जियन भी की कहै छै जे ई बच्चा नहि जते कमाए तऽ तू खियाबऽ हमरा। ई सवाल सबसे पहिले हमरा सबके बीचमे आबै छै। एहिके लेल हमरा सबके इहे चेतना है जे ओकरा पढ़ेबै न, ओकरा सीप नहि देबै तब तक ओ रोजगारी नहि करतै। अहाँ जब तक ओकरा पढ़ा लिखाके शिक्षा दीक्षा दे के नहि सही आदमी बनेबै तऽ ओ की करतै, ओ तऽ ओही स्थितिमे रहतै। या ओकर बाबू मायके जब तक रोजगार मूलक नहि बनेबै तब तक ओकर बच्चाके ओ कमाके खिएतै कहाँसँ। एहिके लेल आब जे पढ़ल छै ओकरा शिक्षाके हिसाबसँ नौकरी चाकरीके व्यवस्था कयल जाय, जे नहि छै ओकरा सीपो दैके सही रोजगारीके ओकरा परिवारके व्यवस्था नहि करबै तब तक बच्चाके बाल श्रम नहि रोकि सकै छी हमसब। एकजना पुरुष सहभागीले पनि उठाएको विषय कुलतमा फसेको बालबच्चाहरूलाई सडकबाट कसरी ल्याउने, त्यसपछि पुनर्स्थापना मात्रै होइन उनीहरूलाई एउटा राम्रो नागरिक जसलाई समाजमा स्वीकार्यता होस्, रोजगारीहरूको अवसर सृजना होस्, त्यसका लागि प्रदेश सरकारबाट केही योजनाहरू बनिरहेको छ? निश्चय नै अब यो उहाँलाई धन्यवाद पनि दिन्छु, एकदम राम्रो इस्यु उठाउनु भयो। अब हामीले यहाँ आक्षेप मात्रै गरिरहेको छैनौँ, के गरिरहेको छौँ भन्ने कुरा पनि मैले भनिरहेको छु। त्यस कारण अब अहिले मन्त्रालयले ठ्याक्कै मन्त्रालय तर्फबाट प्रदेश सरकार तर्फबाट गर्ने अथवा जुनसुकै बेला पनि सरकारले अभिप्रेरणाको यो चेतना जगाउने काम चाहिँ पहिलो रूपमा गर्छ। बालश्रममा डगेस यो चाहिँ के अरे लागु औषध होटलमा चाहिँ पढाउनुहुन्न भन्ने कुरा एउटा चाहिँ चेतनामूलक कार्यक्रम चाहिँ अब सरकार आफैले पनि सम्बन्धित सरकारवालाहरूसँग मिलेर गर्छ। एउटा अर्को चाहिँ अब होटलमा बालश्रम गर्ने बालबालिका कहाँ पठाउने त भन्दाखेरि कि त स्कुल पठाउनु पऱ्यो कि त घर पठाउनु पऱ्यो। अलि ठुलो छ श्रम गर्न सक्ने भनेदेखि घर जान्छ होला उसले, अथवा बालश्रम त भएन तर स्कुल पठाउनु पऱ्यो। तिर नेपाल सरकार, सङ्घीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकारको पनि अहिले साझा एजेन्डा के हो भनेदेखि सबै बालबालिकालाई स्कुल पुर्याउने चाहिँ लक्ष्य छ र 100% हामी स्कुल चाहिँ इनरोल गराउँछौँ भन्ने चाहिँ अभियानमा छौँ हामी। अलिकति जोड्न चाहन्छु त्यसमा त्यसमा चाहिँ सरकारको प्रदेश सरकारको बेटी पढाओ बेटी बचाऊ अभियान त्यसैको एउटा त्यसलाई सपोर्ट गर्ने कार्यक्रम हो र त्यसले एउटा सबै बालबालिकालाई स्कुलभित्र जानलाई त्यसले उ गर्छ र त्यसको चेतनामूलक यसमा प्रचारात्मक पनि छ, सुविधा वितरणको कुरा पनि छ। राधाजी, यो पुनर्स्थापनाको विषयमा र त्यसपछि फेरि पनि समाजमा स्वीकार्यता गराउने विषयमा कुनै पनि त्यस्ता बालकलाई जसले सुरुवातमा नसिला पदार्थ दुर्व्यसन गरेका छन्, चुनौतीहरू के आउँछन्, बाधाहरू के आउने गरेका छ? पहिलो नम्बरमा चाहिँ के छ भने जस्तो समयमै हामीले यदि पहिचान गर्न सकेको खण्डमा त्यो पहिचान गर्ने भनेको अभिभावक र विद्यालय हो होइन, र त्यो समुदाय हो जहाँ चाहिँ ऊ भइरहेको हुन्छ, उसको बढी भेटघाट हुने ठाउँबाट। अब त्यहाँबाट हामीले छुटाउने कसरी भन्ने कुरा, किनभने त्यो पनि परामर्श हो त्यो, किनभने अर्को उपाय त केही पनि छैन। मनोविश्लेषण गर्ने, परामर्श गर्ने, उसको समस्याहरू बुझिदिने, उसको कुरा सुन्ने मान्छे उसको लागि चाहिन्छ। त्यो गर्न सक्यो भने उसलाई नियमित रूपमा विद्यालयमा हामीले पठाउन सक्यो भने त्यो कम हुनसक्छ। र अर्को के छ भने जो दुर्व्यसनमा लागिसकेको छ उसले त पुनर्स्थापनै गर्नुपर्छ, अर्को उपाय त हुँदै हुँदैन। र अहिले वास्तवमा अहिले के छ भने हाम्रो मैथिली समाजको कुरा गर्ने हो भने मैले काहीँ पनि महिला र पुरुषको मिसमास देखिया छैन। महिलाको एउटा नदी बग्या हुन्छ, पुरुषको अर्को नदी बग्या हुन्छ र एकअर्कामा हाउगुजी भन्छ नि नेपालीमा, कि अब सँगसँगै कुराकानी गऱ्यो भने नै नयाँ कुरो हुँदैन नि। त्यसले गर्दाखेरि पुरुषलाई हुर्काउने एउटा तरिका छ, महिलालाई हुर्काउने अर्को तरिका छ। त्यो कारणले गर्दाखेरि पनि के भइरहेछ भने यो घटनाहरू भइरहेछ। घटना एक्लै हुँदैन, कुनै पनि घटना हुनलाई दुईजना चाहिन्छ। र त्यो घटना हुनुको कारण पनि के भयो भने हाम्रो जुन एउटा मानसिकतामा छोरी र छोरालाई गर्ने व्यवहारहरू छन्, विद्यालयमा पाउने शिक्षा छ, त्यो कुराहरूले पनि यसलाई यो यो दुर्व्यसनहरूमा। डीएसपी जी छथि हमरा सबके साथमे, रामेश्वर कार्की जी, हुनका संगे एकदम संक्षिप्तमे बुझब जे दुर्व्यसनके रोकथाम आ बाल श्रमके क्षेत्रमे की की काज सब भऽ रहल छै, प्रहरी प्रशासन केना कऽ कऽ काज कऽ रहल छै, बराबर घटना सब सुनऽमे अबिते रहै छै। यो दुर्व्यसनमा लामो समयको मेरो अनुभवमा तपाईँको हाम्रो जति पनि यो सामाजिक अपराधहरू छ, जघन्य अपराधहरू छ, त्यसको प्रमुख कारण भनेको तपाईँको दुर्व्यसन र लागु पदार्थ, यो मादक पदार्थ, यही दुईटालाई चाहिँ हामी लिन सक्छौँ। यो दुर्व्यसनलाई रोक्नको लागि मैले तपाईँको यो दुर्व्यसन सम्बन्धमा एउटा कार्यपत्र बनाएर यो डेनमार्कको कोपेनहेगनमा पनि तपाईँको ह्युमन राइट कमिसनमा मैले एउटा प्रेजेन्टेसन गरेको थिएँ। यो सम्बन्धमा चाहिँ तपाईँको हाम्रो दुर्व्यसन रोक्नको लागि 75% तपाईँको दुर्व्यसन भनेको बच्चाहरूले दुर्व्यसनमा लाग्ने भनेको पियर प्रेसर भनेको साथी सङ्गतबाट 75%। त्यसले गर्दा तपाईँको यो यो यसको लागि चाहिँ तपाईँको मैले एउटा ह्यान्डबुक पनि आफूले लेखेको छु, डेभलप गरेको छु, त्यो प्यारेन्टल एजुकेसन, अभिभावक शिक्षा, र हाम्रो चाहिँ सचेतनामूलक कार्यक्रमै हो यसको लागि। अब अन्तिम अवस्थामा आएर हामीले रिहेबिलिटेसन राख्ने अथवा चाहिँ त्यसलाई प्रोसिक्युसनमा जाने, कानुनी कारवाहीमा जाने भन्ने त्यो त त्यो अन्तिम प्रक्रिया हो। तर यो दुर्व्यसन रोक्नको लागि 75% चाहिँ प्रेयर प्रेसरै हुन्छ। उहाँ रिहेबिलिटेसन चलाउनु भएको छ, सुधार गृह चलाउनु भएको छ, उहाँलाई थाहा छ। अब प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, विभिन्न सङ्घ संस्थाहरूले कसरी काम गरिदिनु पर्यो असहाय बालबालिका, सडकमा रहेका बालबालिकाहरूको भविष्य उज्जवल होस्, उनीहरूको पनि शिक्षा, स्वास्थ्य र फ्युचरमा गएर रोजगारीसम्मको व्यवस्था राम्ररी भइदिनलाई के गरिदिनु पर्यो होला? धन्यवाद। मेरो विचारमा, मेरो अनुभवले के भन्छ भने पहिलो नम्बर त हामीले मिलेर काम गर्नुपर्छ, किनभने कानुन, सामाजिक अभियन्ता र भिक्टिम, समुदाय, परिवार मिलेर नै हामीले यो संयुक्त रूपले काम गर्नुपर्छ। त्यो संयन्त्र चाहिँ हाम्रो अब वडा स्तरदेखि लिएर प्रदेश स्तरसम्म हुनुपर्छ जस्तो लाग्छ, जसले चाहिँ नि त्यो एउटा चेनको रूपमा, साङ्लोको रूपमा काम गर्न सकोस्। त्यो चेन चाहिँ जरुरी छ एउटा कुरो। अर्को कुरो कस्तो छ भने त्यो अवस्थामा कोही पनि आउन नपरोस्, कि सकेसम्म त्यो अवस्थामा कोही पनि नआओस्। त्यसको लागि एउटा मात्रै विकल्प भनेको हामीले विद्यालयभित्रको वातावरण कसरी राम्रो बनाउने र टिकाउने र भित्र छिराउने एउटा कुरो भयो। अर्को चाहिँ के छ भने मैले 18 वर्ष 20 वर्षभन्दा माथि म बिहा गर्दिनँ भन्ने कुरा चाहिँ हामी आफैले नै यो कार्यकर्ता बिचको एउटा त्यो प्रण चाहिँ र त्यो कटिबद्धता नभइकन यो चाहिँ सम्भव छैन। संयन्त्र हुनुपर्यो, त्यसपछि आफूमा कटिबद्ध हुनुपर्छ, अनि मात्र यो सम्भव छ। दालजी, सामाजिक विकास मन्त्रालयले चाहिँ अब के गर्नेछ यस विषयमा, समस्याहरू आउनै नदिनको लागि सुरुवातमा र आएपछि कसरी त्यसलाई निवारण गर्ने, एकदम संक्षिप्त। सामाजिक विकास मन्त्रालय यसको विषय क्षेत्र हेर्ने मन्त्रालय पनि भएको हुनाले हामीले चाहिँ अब आगामी वर्षको बजेटको क्रममा पनि छौँ हामी। यो जस्तै दुई तिनवटा कुरामा हामीले ध्यान दिनलाई प्लान पनि गर्छौँ। जस्तै एउटा त शिक्षा नै हो, सबैभन्दा ठुलो कुरो शिक्षा, सबै सबै बालबालिकालाई स्कुलभित्र पसाउने, त्यसलाई विभिन्न उसबाट र क्वालिटी एजुकेसन त्यहाँ इन्स्योर गर्ने। इन्स्योर गर्ने कुरामा प्रारम्भिक जिम्मेवारी चाहिँ स्थानीय तहको सरकारको भए पनि हामीले गर्ने सहयोग निरन्तर रहन्छ। बालश्रमको लागि चाहिँ सहर केन्द्रित, खास गरी धेरै जसो बाल श्रमिकहरू चाहिँ सहर केन्द्रित हुन्छन्। त्यसमा चाहिँ अब चेतना कार्यक्रम सँगसँगै चाहिँ स्किल ट्रेनिङ अब पछि त्यसपछि त्यो अब वैदेशिक रोजगारमा जाने, यसले निम्त्याउने साइड प्रब्लमहरू जस्तो त्यसलाई सम्बोधन गर्ने खालका कार्यक्रमहरू चाहिँ हाम्रो कार्यक्रम बन्द छ। र नीतिगत रूपमा पनि हामीले अब प्रदेश सरकारको नीतिमा त्यो कुराहरू सम्बोधन गर्छौँ र आगामी कार्यक्रमहरूमा चाहिँ त्यसो गर्छौँ। यसको कार्यक्रमको लागि चाहिँ सरकार मात्रै होइन, सामाजिक अभियन्ताहरूको पनि सहयोग आवश्यक पर्छ। रानीजी, अहाँ जे समितिके सदस्य छियै, ओहिके जिम्मेवारी रहतै सरकारके निर्देशन देनाइ, ताहिके बाद अनुगमन, अन्य अन्य चीज सब हेतै। अहाँ की प्रतिबद्धता जनेबै जे असहाय सड़कमे रहल बाल बालिकाके लेल प्रदेश सरकारके केना कऽ अहाँ सब जिम्मेवार बनेबै? सबसे पहिले इधर जे सर अपने अथी देल गेलैए जे हमरा अगर यातायातके व्यवस्था कऽ देल जेतै तऽ ओ बच्चा सबके हम पढ़बैके निःशुल्क सुविधा देबै करबै। एहिके लेल हुनका बहुत बहुत धन्यवाद दै छी और हुनका ई कहैके चाहै छी जे एहिमे हम विश्वास दिलबै छी जे हम एहिपर पहल करबै और केना कयल जा सकै ओहिके हम हुनकासँ सम्पर्क करबै। ओकरा बाद बहुत सारा बात एलै जे कानून नहि बनल है के कारण से, लेकिन एही तरह कबीर जी छथिन, हुनका से अपने पूछल जेतै जे बिना कानून होते हुए भी फिर भी सहयोग के हाथ प्रदेश सरकार हुनका तरफ बढ़ैले छै, से हमर बुझाइ छै। अब लेकिन जे अधिकार छै वही अधिकारमे अहाँके पॉकेटके खर्चा कैल लेखा सरकारके पैसा खर्चा करैके अधिकार प्रदेश सरकारके मंत्रीके भी नहीं है। ओकरा नियम कानूनके दायरामे रहिके ही काम करैके पड़ै छै। ओहि दायरामे रहते हुए भी ओ कोशिश कर रहल छै जे केना सहयोग कयल जाय। ओकरा बाद रोजगारीके बात एलैए, बाल श्रम रोकैके, तऽ हमरा सबके ई लक्ष्य जरूर छै जे जब तक हर परिवारके रोजगारके व्यवस्था हमसब नहि करबै, बाल श्रम नहि रोकि सकै छी। ओकरा परिवारके रोजगारीके व्यवस्था कऽ देबै तऽ हमरा बुझाइए ओकर माय बापके कोनो रहर नहि होइ छै हमर बच्चा पढ़े न जाके, खेले जाके आओर कमाए जाओ कहके। ओकरो इच्छा छै जे दूसरेके बच्चा लेखा हमरो बच्चा स्कूलमे पढ़े जैतै, लेकिन ओकर बाध्यता छै, ओकर बाध्यता छै। तऽ हमसब समितिके तरफ से उहे बोल रहल छी, अपने बोले तऽ दियौ, बोली तो सरकार के यहाँ काज सब बता रहल छी। समिति में जे समिति के सदस्य के तरफ उहे बात कहि रहल छी, समिति सरकार से ही करबै छै, समिति खुद नहि करै छै, ओ सरकार से करबाबै छै काम। समिति सरकार के निर्देशन दै छै, समिति खुद नहि करै छै। और सरकार के ई काम सब करबाबै से अपने के वचन देबै जाल छै, अपने बोले तऽ दियौ, बोली नहि दै छियै। समिति के तरफ से ई सारा विषय पर हमसब पहल करबै और समिति से ई वचनबद्धता जरूर अपने सबके बीच में करबै जे ई बाल जे सड़क पर बच्चा सब छै ओहि बच्चा के पुनर्स्थापना करे के लेल की की काम सब कयल जा सकैया। ओहि पर तऽ सबसे पहिले बाल विधेयक जे आयल है ओहि पर हमसब छलफल करके ओकरा जल्दी से जल्दी पास करे में हमसब जेबै। ओकरा बाद ओहि सबके लेल की की कयल जा सकै छै से हमसब सरकार के घचघचा के ओहि तरह से काम करबै के काम हमसब करेबै, ई वचनबद्धता अपने सबके दै छी। अंत में ओ समिति में विधेयक एला के 1.5 से 2 महीना में अहाँ सब पास करबै से बात अपने कहने छलियै। भेज सकै छी, लेकिन 1.5-2 महीना हम डेडलाइन लऽ के जा रहल छी, ओतेक लेके जाइ छी, कैलाकि कुछ टाइम स्पेस राखे के चाही। ठीक, बेस, तऽ आइ के बहस हम एतै समाप्त करै छी। बहस में सहभागी सम्पूर्ण तीनू गोटे अतिथि के साथ सम्पूर्ण सहभागी के हम धन्यवाद देबऽ चाहै छी। अहाँ सब हमर सबके जनमंच के बारे में अपन सलाह सुझाव सेहो पठा सकै छी। ओहिके लेल सम्पर्क ठेगाना रहल अछि अपन टेलीविजन, भ्रमरपुरा चौक, जनकपुर धाम। सम्पर्क नंबर 041 530 603। अहाँ सब हमरा सबके यूट्यूब आ फेसबुक के मार्फत सेहो अपन राय सलाह सुझाव दऽ सकै छी तथा देख सकै छी। यूट्यूब आ फेसबुक पर हमसब अपन टीवी जनमंच के सर्च केला पर अहाँ सब भेट जायब। तहिना ईमेल एड्रेस रहल अछि janmanch.apantv@gmail.com। हमसब फेरसँ अगिला सप्ताह उपस्थित हेबे करब। ताधरि के लेल नमस्कार।